हम बाजी में तीन तीन गो बोर्डिंग खाना ले देखी ना, नहीं इंजीनियर साइन के नहीं, नहीं मेयर साइन के नहीं, एकोटा में कुछ साइने नहीं भेली, सब चीज बिहान ओकर जवाब के देती पूछ के साइन। माय तोला मालूम हो कि थमै तते भेलैया आय तोला बेटा के मुंह में एगो दिलो ने पलौ तू तीत आय थी कि बेटा के मुंह में दिला ने पलै बेटा भुखले मर जाए थे त आय थी तू। आय रे तोरा खाली खाए खाए में पड़ल हु नहीं आय। बिहान हमर नगर सभा है आ एकोटा फाइल नहीं मिलल आ तोरा मुंह में जीरो नहीं गेल हु ना आय। केमला तो तिलियल तल उ बात हम तोरा बुझत आय छौ उ बात। फाइल तोल मिलतौ केना? फाइल मिलबे ने कलतौ की? कैला नहीं मिलती रे? केना मिलतौ तोल फाइल? के दे आदमी मतलब घोल नहीं मिलबो थकते थे फाइल मिला लेते अपने मने। रे चुप, तू जान छी हम घर नहीं मिलबा सकै छियै। थे तो भगवाने दरे हम केला दान। हां तब हमरा टेंशन नहीं दे, हमरा बहुते काम है करे। बाबा बुझ गेलियो, बुझ गेलियो, हाँ बात बुझ गेलियो। रे अखन तू तो उपमेयले था हैं आ मेयल जे भ देबे तब की कलबे? तब तो और कुछो नहीं कल थकबे गे। आई रे तोरा कथी बुझाई, हम उपमेयर बनलिय तोरे भनसा क के खियाबेला। पहिला तो हम रने बने घूम के घास काट के आन के चार गो मालजाल पालबे करी छलिय आ बना के भनसा दे छलिय तो तू सब बाप बेटा चटबे करी छलिय। क्यों ना बाप के कहियही ग भनसा क के खियतो। अभी हम उपमेयर बन गेल छियौ तो अभी तो तोरा सबके बना के चटबियौ से कह। आ एहि के मतलब तू हमरा खिया पिया के नहीं चटेबी थेबा, ई सब बाऊ के जिम्मेवारी भेलै। हाँ ई बाऊ के कहगो जो बिहान हमरा ये फाइल नहीं मिलल आ तोरा सबके खाली भनसा क के चटबी छु। अच्छा ऐते मतलब आब तू उपमेल भ गेली त तोला हाथ के खाना हम बाप बेटा नहीं खेबै त फिक्स भ गेली। एकर मतलब इएह भेलै ने? हमरा तो बहुते काम रही है, ए। खाली इहे काम तो ना हो बाप बेटा के भनसा बना के खिएबै। हाँ, हाँ, ठीक है। बाप, ओ बाप, तहलिया ग माने की देते आप खाना केना बनते? ये बाप की करते, आ बाप के कथी करते? हाँ। बाप तो पहले सबसे पहले गोबर उठ आ ई काम सेटते माते तब भाड़ा बर्तन मजते आ तब समय रहते तो भनसा करते। तथी? बाप के कथी कहते? मैं ओ बाप और तावे तक खाना नहीं बनते आ तावे तक दम भूखले के भूखले लावा हम हमर तो पलानो थुई देते बाप। आय नहीं तो दाले कहे ना जे माइया के खाना पकवेला। आइए कथी बजलिया कहीं को आके गत्तर में लाज नहीं बुझाए है भाई। या अब हम उपमेयर भ गेली तो अभी तो अहाँ सबके भनसा क के खियाओ। आय ये उपमेयर के धमकी दै छी। भगवान केलको से तू मेयर नहीं बनला, कहीं मेयर बन जाती तब की करता गे भनसा नहीं कर। आइए हम मेयर नहीं छी तो कथी भ गेले, उपमेयरे छी, पूरा ऑफिस के थरका के रखले छी बुझली कि नहीं। मेयर आ वार्ड अध्यक्ष हमरा लग कुछो बोलहु नहीं सकी बुझली कि नहीं, ओते पावर है हमरा लग। ये, हाँ हमरा से विश्वास है कला के तो घर पूरा हिला दे छी तो ऑफिस के ला नहीं हिलते, ऑफिस में ककर बाप के चलते से बा। रे तोहर बाप जोरे बोलला हम नहीं सकबो बुझले कि नहीं। तोहर बाप की चाहे हो कि हम अपन उपमेयर वाला पर्सनालिटी घटा दिए भनसा क के? नहीं, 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 मैं नहीं। ए भनसा करबी त कथी घट पर्सनालिटी घट। आ हम जे करै छियै भनसा गोबर उठबै छै भाड़ा बर्तन मजै छियै तऽ हमर पर्सनालिटी बढ़ल जाइ नहि ई कोनो तू बेकार तू मेयर भेला। आइए अहाँ के कथी बुझाई हब? हम सब दिन घरे में रह के अही के भनसा क के चटाओ। आय आइ जे हम उपमेयर बनली से अपना दिमाग से बनली, अहाँ के करनी से नहीं बनली। वाव, तोलो बात कोनो गलती नहीं है। आ मैं तोलो बात कोनो गलती नहीं हो, दुनू के बात अपना अपना जगह पर ठीक हो, बुझला? मगर देखला देख कले का कल तोला दुनू के ई घिता तानी के बीच में हम नहीं लौट आई थी, एकदम क्लियर कहता थी। मगर है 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 कोई मगर हमरा खाना बना के खिया दे, नहीं तो हम भूखले मर देब। आ हम मेल के बेटा थे, उ दने में गेली तो हमर गलती त नहीं। ये अहाँ के किच किच से हमरा एनाहिते लेट भ जाए। आ बहरा आयल हमर ऑफिस के आदमी, हमरा निकलक है। अहाँ सब करू धरू, खाओ नहीं खाओ, मरू जरू, हमरा वही सब से मतलब न। हमरा मीटिंग में जाही, चल आब। ठीके है, ठीके है। खाली खाने बना के तोरा सबके खिएबू ना तो हमारे एना में नहीं चले वाला। चलली हम आब, रहू अहाँ सब। Morning good madam. Good morning, good morning. केना है? ठीक छी मैडम, ठीक छी। ठीक है ना? हाँ, तेहन तऽ पहन लै छी। तेहन तऽ ना कोनो बात छै, बैसू। तऽ चलू चलू, गप नहि तऽ लेट भऽ जाय, देखै नहि छी। देखली देखली, कह कम कथी कहिए, कह न तू, हम भनसा भात नहीं कर। देखा बाबू, आब हम उ बेसी बात हम नहीं सुनत आए थी, हम तोला कुछ नहीं कहत आए थी, मगर कहल बिना हम लहलो नहीं दाई। एक ता बात तो दिमाग में आता ले बाबू, जे आब उ तोहल कनिया उ पद वाली भ गेलै, आब पद वाली, बुझल हैं? आब देख कहब कि तोहल कहल उकल त तोहल बात उ मानत थे नहीं। आब उ दे कहत ते मान, उ दे कहे ते कल, आ ने त दे कहब कि आब तोला अथी में लत थे नहीं लहे वाला। आब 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 तोला ई दिमाग ते बहाल भ गेल। ले तऽ हम ओहिमे कथी करी, हमरा एहिमे कोन गलती है से पहिने कर न। आब उठा देलकै, जीत गेलै तहिया से, जीतले तहिया से घर के भनसा हमरा कर। देखा बाबू, एमे तोहर गलती नहीं है, तोहर कपाले में लिखल थेला, बुझल? आ कपाल के खेला के में तो हम तोरा ई नहीं कहब, बुझल? थे तू दोथल बियाह कर ले, तोहर कनिया आब नहीं ले गेल हैं, थे बात हम कुछो नहीं कहब। तेरा तो my बाप के लफला में हम अपने नहीं पलत आए थी। हाँ ठीके कहै छी, अब कपारे में लिखल है तऽ की करी, हमरे नहीं अब कते के लिखल है से तऽ ओ अपने जे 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 बुझते जे मन है तो से तऽ करबे कर। अच्छा लू तऽ जाइ छी। सुनू ने। कहू ने। कहली मैडम जे काल्हि अहाँ नहि गेल रही ऑफिस ने, तऽ हम ऑफिसे में गेल छलियै। गेल छलियै? हाँ, मेयर साहब कहै जो उप मेयर साहब जे जे बोलू काम सब करी है तै के एको गो ओकर बात नहीं चलतै। नहि बोलू- चलतै। न चलतै। बोलू जे बजट सब जे पारित भेल है, हम बोलू एको गो में साइन नहीं करबै। मैडम अहाँ जेना बुझी छी जे मेयर साहब ओहन आदमी नहीं है रे, एक नंबर के गिरगिट है। ए से वाला बात है। हाँ। हमरा अभी चिन्हले ना है, बुझली कि नहीं? हमर सब फाइल सब फेंकी है, हमर एकोटा काम नहीं करता है। ओई मेयरवा के टेरवा नहीं बना देली ना तब कथी टिक्की ध के सोझे नचा देबी हम, बुझली कि नहीं? मेयर साहब के बुझाइ छै जे हमरे बाप के राज चलिए, जे उप मेयर साहब के कोनो वैल्यूए नहीं। हाँ। रे ओकरा बुझाइ छै जे हम जे जे कहै छी जे उप मेयर साहब करैत रहू। हाँ। हम कहै छियै एहि गली में जाओ तो वही गली में चलि जाओ, एहि बजट के एना के बोलू खाओ तो एना के खाओ। रे जनता अहूँ के वोट देले हवे। देलही ही की। हाँ, रे मेयरे के खाली वोट नहीं जनता दे। ना। बात बुझू रे, मेयर जे जे कहतै ओकर बात एकोटा नहीं माने के। अरे हमहूँ तो उप मेयर छी, हमरो तो जनता वोट देले रे है। ओहन पड़ती तऽ हम छी ना आगाँ में ठड़ा। हाँ, आँय? हाँ। रे जे करे पड़ती तऽ हम छी ना, रे हम छी तऽ अहाँ चिंता नहीं करू। कहू ना रे मेयर के बात, मेयर तऽ खाली कहै छै जे हम जेना जेना बोलू बजट करी पारित करै छियौ आ जेना जेना काम कहै छु तेना तेना बोलू हाँ कर। हाँ, ओकरे अनुसार हम चली से चाहिए। हाँ। लेकिन हम ओकर अनुसार तऽ चले वाली नहीं छियै। हाँ। आँय? अहाँ केकरो से कम नहीं छै की। हम्म, जे अहाँ के योजना वाला जते फाइल रहल फेंक देने हवे तेकरा जाओ आ सबके उठा के ओकरा धरबाओ। धरबेबे करबी की। हाँ। रुकी ना, अखन ता जाके वही इंजीनियर के हम देखबी छी ना शुरू में सब हम अपन काम करबेबे करबे। अच्छा लुलू, हम चली छी जाके ओतऽ की केना है से हम ऑफिस में देखी छी। उहे कहली जे सोच समझ के काम करब। एकदम सोचे समझ के अहाँ कह देली ना। हाँ। बस हम ओहने करबी लो। हाँ हेतै, बाय बाय। आइयो इंजीनियर साहब, हमर फाइल कतऽ है से कहू ना। कथी के कहलक अहाँ के हटबेला? के कहलक? एहिमे हमर कोनो गलती नहि छै। मेयर जी कहल कि उप मेयर वाला जते भी फाइल छै योजना फाइल से हटा दैके, हम हटा देलियै। अहाँ मेयर देर के कथी बात करै छी? हम कहै छी अहाँ के अब भी अहाँ राखू। अहाँ के मेयर कहलक हटाबेला, अहाँ हटेली, आ हम अभी कहै छी अहाँ के राखेला, राखू। हमरा केला कुछ कहै छी? मेयर जे कहत से हम अपन राखि देब। ओहि मेयर जोरे हम बात करै छी, अहाँ हमर फाइल तुरंत राखू, बुझली कि नहीं? अब भी राखू, अब भी हम अभी मेयर बात से बात कऽ के करू, हम राखि दै छी। मेयर उप मेयर के झगड़ा में हमरा टेंशन रह जाए, केओ कहै छै राखेला, केओ कहै छै नहीं राखेला।